अरे फूटल करम के कुटि रहल छी, अरे फूटल करम के कुटि रहल छी, बहु बिना हमर कलिया जी। अयो भोला बाबा हमरा बताबू कहिया पीबै हम देसी घी। यौ भोला बाबा हमरा बताबू कहिया पीबै हम देसी घी। फूटल करम के कुटि रहल छी, फूटल करम के, अरे फूटल करम के कुटा रहल छी, रखल बहु बिना हमर जी। यौ भोला बाबा जल्दी बताबू कहिया पीबै हम देसी घी। यौ भोला बाबा जल्दी बताबू कहिया पीबै हम देसी घी। रे बौआ, तोरे घी के हम इंतजाम में हम भरो दिन तबाह रहै छी भेल। आय बुझले कि नहि? बाबू। हाँ रौ। की कहलक बात नहीं बुझलियै हा? रे इहे घी पिए के खातिर तोरा हाँ। हम अपना भरि पूरा छानबान केने रहै छी, बुझला कि नहि? कथी छानबीन केलक हमरा कहबक तब ने हम बुझबै। आय बौआ, तोरा एगो बात पता हौ? कोन बात? लुसफुसिया नहीं हौ? लुसफुसिया? हाँ, ओकरे फुफुआ साउस रहे है कन जातापुर में, बुझले? ओ ओकर साउस जे छै वार्ड नंबर 13 छै, वार्ड नंबर 13। हुनकर नाम तऽ बाप रे बाप भरो गाँव में जय जय है भेल, जय जय भेल है। हुनके बेटी से तोरा विवाह तय केलियो हन, बुझला? हुनके बेटी से? हाँ। बाबू, त्या दुआरे हम भिनसरे नहा के नवका कपड़ा पहिर लेलियै। किया आन दिना नहि नहाय छलै? नहीं नहीं, आइ हम नहा लेलियै ना। बुझ और दिन नहीं नहाय छलियै टाइम से, लेकिन आज हम नहा लेलियै, बुझा कि भाग के बात भेलै। रे तऽ की बैठल छै ठहुनिया मारि के? यमहराना कुर्सी तुर्सी लगाना। की कहै से छह? घड़ी नहि से घड़ी एलौ, बुझला बौआ? अखने आबै कुटुम से? हाँ रौ। बुझा तऽ ई तऽ पहिले है ना तू हमरा कहे के चाही। आइ हो बाबू। की कहै छह? तब तऽ बढ़िया घर बर होतै हो। ये बाप रे बाप, हुनका हाथ में बौआ हैं जल नल योजना से है। बाबू। हाँ बौआ, की कहै ओ छह? सब बात तऽ ठीक है। हाँ। लेकिन हमर जे उ पहिलुकी बहू छै, हाँ, ओकरा अगर ई बात के पता लागि जेतै तऽ हमरा बियाह हुअ देतै दोसरा? आँय धौ बुड़बक, नहि तऽ केहन बात तू बाजै छ? ओकरा पता चलतै तब ने रौ। आँय, आ ओनाहितो देखही साल भरि से तोहर बहू बैसल हौ नैहरा में, आँय एको बेर खोजो पुछार करे हौ? से तऽ मिस करऽ। कॉल नहि मारै है हमरा से तऽ। नहि फोन तू करै छी, नहि उ तोरा फोन करे हो। आ एको बेर ओकर बापो तक नहि घुमि के एलौ ओतऽ, तऽ केना हेतै? बुझि जाही कि हमरा बुझाइयो छुट्टम छुट्टा भऽ गेल हौ। कोई है? आहा, एलहुँ एलहुँ, बैसियो बैसियो बैसियो। हाँ, बैस, बैस, नमस्ते बैस। दादाजी। नमस्ते, हम दादा नहीं लगाओ, बैसू बैसू। नमस्ते अंकल जी। हे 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 हे। हमरा बेटा के अंकल जी कहि देलक, देखक देखक। आय ई कोन तरीका है? ई के बनमानु खैकल? आय सुनिए, हमरा बेटा के किया अंकल जी कहि देलक? अंकल जी जैसे आपका दिख रहा बेटा है तो है अंकल क्या? जी ही बोलेंगे ना। हाँ, ई है हमर बेटा भेले ना। हम ही बेटा है इनका। तो ये जब आपको बेटा था तो मोछ को क्यों नहीं छोटा छोटा कर दिए? बुझा। इसीलिए तो मेरा वो घर वाला है और वो जो है कंफ्यूज हो गया। ये देख रहे हैं मेरे बगल में। हाँ। यही मेरी लड़की है। ओ इसीलिए कंफ्यूज हो गया ना। अच्छा देखियो। हाँ। होय वाला समधिनी जी। हाँ समझी। एगो बात अहाँके हम कान खोल के सुनि लेब अहाँ, बुझलियै? एगो बात बतबै छी, मर्द के जे छै ने मोछे एगो शान मान होइ छै आ औरत के केश। अगर औरत केश कटवा लेतै तऽ मुंडी लगतै आ मर्द जे मोछ छिला लेतै तब मोछ मुंडा लगतै। सही है अहाँ तो तऽ बहुत ताहि दुआरे मोछ हमरा बेटा के हेबे है, शान है ना। बहुत बुद्धिमान हाँ। छी। तब सुनिए ना जी। हाँ। आप यहाँ आइए ना। नमस्कार नमस्कार। आ बौआ, गोर लाग ना, गोर लाग ना। ई बात तू कहाँ कहलक छल गोर लागे ला? आँय रे सब बात तोरा सिखेले। लगै छी लगै छी लगै छी। सासू जी गोर लगै छी। हाँ हाँ। जा। हुनको गोर लाग ना। बाबूजी गोर लगै छी। बैसियो बैसियो बैसियो, हम जल लऽ के आबै छी, जल लऽ के आबै छी, अभिये एलो। सुनिए ना जी, यही है लड़का अपन होने वाला दामाद। क्या ठीक है ना? हाँ ठीक है। क्योंकि हम तो बात करें, हम तो पूरे बलोक के जोतते हैं, तो जी, कोनो जी। ऐरी गुरी थोड़े है। नहीं, नहीं। हैं? मम्मी जी, हाँ बोलो ना बेटी। मुझको ना ये लड़का पसंद नहीं आया, मैं शादी नहीं करूंगी। आई, तुमको पसंद नहीं है? देखो तो पहरावा कैसे पहन ले गया है। अरे बेटिया, कपड़ा पर मत जाओ, उसको पहले आगे आगे पूछते हैं गुण क्या है। उम्र भी बहुत ज्यादा हो गया, मैं इतनी छोटी हूँ, कैसे शादी कर सकती हूँ इससे? आई, आहा, की फुदर फुदर बतियाइ छी दुनू मायधिन। अरे जे बाजे के है से खुलता बाजू, खुलता बाजू। हम यही बात बोले। हाँ। मेरे बेटी का कहना के मतलब जो है, मम्मी जी लड़का का उम्र बहुत है तो उमर हाँ जे कहक बुझक बुझक, तू चुप रह ना। अरे उमर पर अहाँ नहीं जाओ, देखियो हमरा बेटा के खास उमर नहीं भेल है, बुझलियै? अच्छा। हमरा से ओ छोटे है। आए, ये क्या बोल रहे हैं? हर बेटा तो बाप से छोटा ही होता ही है, पहले बाप तब तो बेटा। नहीं, कहे के मतलब हमर इएह है कि हमरा बेटा के अखन 18 वर्ष भेलै, बुझलियै? हाँ हाँ, आपको आपको कितना हुआ? हमर तऽ छोड़ू ना, हमर तऽ ओनाहितो है कन 40-50 के एवरेज में छियै। देख ले हैं जी, बुझलियै? जो समधी जो होने वाला है सो बहुत भोले भाला है, बहुत सुद्धा टाइप का है, आ ये- इसलिए बोलने में देख रहे हैं जोर घटाव भूल जाते हैं। उठियो, ई देखै छियै दू हन्ना के रूम बनेने छी। अच्छा अच्छा। देखै छियै? हाँ हाँ। एगो में हमर बेटा रहतै। अच्छा। अगर विवाह भऽ जेतै हिनका बचिया से तऽ अपना परिवार के लऽ के एगो रूम में रहतै आ दोसरा रूम में हम अपने रहबै। अच्छा, इस रूम देखै में। छियै? हाँ, हे ओहि संकोच नहि करब, ओनाहितो बीच में टाट लागल है, बुझलियै? टाट लागल है। अहाँके हमर नाम आँय? सॉरी, अहाँके की नाम भेल? बुझले? और एगो बात, ओ नहीं तो अपन बेटा पुतोह अपन आगे काम काज में लागल रहते, हम अपन काम काज में लागल रहते। खाना हमरा कहाँ घर में देखियो कोनो चीज के तकलीफ नहीं है अहाँ बचिया के। हाँ, कोनो समझी। चीज के तकलीफ। बाबू बाबू, संतरा बड़ मीठ लागलै, कहाँ से लेल छलहक? चुपचाप मुंह दाबि के रह न, कथी लए तू भड़काबै छी बात के? हाँ? समझी? हाँ हाँ हाँ। तो एने आओ के कहू कहू कहू, केहन लागल हमर घर दुआरि, हमर बचवा केहन लागल अहाँके? घर दुआर तऽ हमरा एतेक पसन्द भेल और दुल्हा भी हमरा बड़ नीक लेल, जेना कि हमरा बेटी के जोग माखे ठीक यऽ। लेकिन एकटा बात बताओ, आखिर तुम बेटी वाली है ना? हाँ हाँ, तो कहिए। कुछ लेनी देनी का बात ए बोलिए ना। हम अपना बाबू के अकेले सहोदरा बेटा छियै, बुझलियै? हाँ। जेसर तेसर कोनो बेटा नहीं। हाँ, सो अगुआ हमको बोल दिए थे। हाँ, की कहने चले लेनी देनी वाला बात? हाँ हाँ हाँ। अरे लेनी देनी वाला कोन बात रहते, तो हमरा लेनी देनी में कुछ नहीं चाहिए। अपना बचिया के जे दै के हाथ से दऽ देबै, जमिया के जे दै के हाथ से दऽ देबै। आ बुझलियै? बहुत गुड बात। तो एकटा बात हम बोले जो तो हो सकता है तो 25 तारीख वाला रहने दीजिए ना दिन, तो उसी दिन आप बारात लेके आइएगा, तब तक हम अपना ए, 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 वएह दिन रहे दहक, वएह दिन रहे दहक। कते बड़का लंबा सफर अहाँ समय लऽ जाइ छी आँय? अरे ओते दिन की लऽ जेबै, हम तऽ कहै छी तत्काल के लिए कनबो सेनूर अहाँ दिया दियौ हमरा बेटा से अहाँके बेटीके मांगमे, आ तब तक समाज के आगे में जे हेतै ने बात, उ तऽ 25 तारीख के जे हेतै से हेबे करबै। सुन दीजिए, ये क्या आप कह रहे हैं? क्योंकि हम तो प्रखंड का जोतने वाला यानी कि ब्लॉक के रहने वाले, हमको कम से कम तो उनको कहना होगा, बीडीओ का, सीओ का, do का, सबको हमको कहना पड़ेगा ना। हाँ? जिला परिषद हो गया, मुखिया जी हो गया, सबको कहना पड़ेगा ना। कहक ने देखियौ। भदवा हो जाए है का? तो ओना नहीं हेतै तऽ देखियौ दूगो है तरीका। हम अपना बहू वाला औंठी रखने छियै, हमर बेटा अपने हाथ से अहाँके बचिया के हाथ में पहना देतै, तब तक रिश्ता फाइनल भऽ जेतै अच्छा ना। ठीक है ठीक है, तो पहनाइए है। और बात रह गया जो तब रह जाएगा सिंदूर दान का, तो उसी 25 तारीख को रहने दीजिए। या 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 या, इएह मन छल हमरो। वार्ड नंबर 18 है ललमुनिया देवी, सब कहेगा ललमुनिया अपने बच्चा को शादी कर लिए और मेरा अब खबर नहीं दी। बौआ। तो ठीक है, पेन्हा दऽ। पहनाइए। बाबू ताली मारी। हा हाँ बौआ, हाथ बढ़ाओ ना। खबरदार, जस आगे बढ़ने के कोशिश केली त अहाँ के की बुझायल? बाबू अहाँ के, ओए बुढ़वा, तोहर आते हिम्मत कि तू अपन बेटा के शादी करबे भैया? शादी करबे? बाबू हाँ। तोरा कथी कथी तोरा? ई के तखन ते हम क्या कौन है ये अंकल जी ये कौन है ये औरत निझनिया निझनिया कौन है बताइए ना क्यों मार रहे हैं आप? ये कौन है आय, ई, एकरा से बात नहीं करू। ये पागल है क्या? नहीं नहीं, तो फिर? ई निमझनिया छै। निमझनिया? हाँ हाँ हाँ। तो निमझनिया के किस लिए आया आपका आंगन? अरे निमझनिया निमझनिया यानी आपका कोई रिलेशन? कौन आय, निमझनिया? जा, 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 कौन बाबू, निमझनिया? ओ। के निमझनिया? आय, बुढ़वा कहीं के तोरा दुनू के तो हम ससार देबो, ससार देबो तोरा, हम ससार देबो। देबो कि तू के छे गे? तू के छे? ओ तो के छे तू? निकल हमर घर से। कम रांची में दे आना चाहिए ना। हमर घर से निकल जो। गेल लो लिपस्टिक, तू के छे? तू छे के? के छे? आप हमर घर से बियाह कोनो मुंह मार के खुचर के मार देबो। ये कौन है? आप अपने घर वाला के अरे समझाइए ना। एकरा मिर्गी आबि गेल है, मिर्गी आबि गेल है तो पूरा जा तरह करके से। इलाज करा देना चाहिए ना डॉक्टर बुझलियै? पास में। पता नहीं पागल सन कलकत्ता से चलि आयल। मिर्गी, हमरा मिर्गी आयल है, आना कनी। आना सबके मिर्गी खा छो, सबके मिर्गी। नहीं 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 छाती के बात नहीं हम तोड़ देली तो हमरो नाम ने चौरा पट्टी वाली। बुढ़वा बुढ़ौरा कौन कहीं है के। बताइए ये लड़का? निझनिया है। निमझनिया? निझनिया। निमझनिया खन के निमझनिया? के निमझनिया? निकल बाहर, बाहर निकल। तोहरा ते हिम्मत हम निमझानी नहीं। एकर घर वाली छे, घर वाली, बुझली कि ने? ई घर वाली? तो ये बात तो हमको पहले नहीं बताया जो इसका शादी हो चुका है। हैं? कैसा है आप? हैं? सही समय पर आपके पुतोह नहीं आता तो मेरी बेटी का जिंदगी क्या आता? हैं? आप भी लपड़ सपड़ कर रहे थे। अपने घर वाली को बच्चे को छोड़ करके शादी में लग गए। हैं? वाह, ठीक किए बच्ची आप आ गए समय पर। अब हम अपने बेटिया से आपके घर वाला को हम शादी नहीं करेंगे, ठीक है? कत्तो जब हम बेटी के शादी करब ना तो बढ़िया जी का देख सुन के हाँ, अगल बगल साता पता कर लेब तकर बाद शादी करब, इनकी केकरो से कर देबे। वाह, देख लेलिए दर्शक बंधु सब, आय कोन हाल भेलै। बिना सोचे समझे हम आबि गेलिए अपना बेटी के रिश्ता लऽ कऽ शादी करै लए, आ देखियो ठहरलै जे ओकर घरवाली एलै आ 3-3 गो बच्चा छै। तऽ जे गलती हम केलिए से अहाँ सबके हाथ जोड़ि कऽ कहै छी दर्शक बंधु, एहन गलती कखनो नहि करब। यौ शादी विवाह करै छै तऽ सोचि समझि कऽ अगल बगलसँ पता कऽ कऽ तखने अहाँ शादी करब। शादी बार बार नहि होइ छै, जिंदगीके सवाल छी।